तोरा शहर से नीमन हमर गाम छै। तोरा शहर से नीमन हमर गाम छै। रे माई के गोरथारी में हमर चारो धाम छै। रे माई के गोरथारी में हमर चारो धाम छै। देवो ललाहित होइ छै ई अद्भुत दृश्य देख। देवो ललाहित होइ छै ई अद्भुत दृश्य देख। स्वर्गो से नीमन अद्भुत ई ठाम छै। स्वर्गो से नीमन अद्भुत ई ठाम छै। टाट पर पान लतरल, बांस पर तिलकोर, एक चारी पर कुम्हर आ बगीचा में आम छै। रे तोरा शहर से नीमन हमर गाम छै। रे तोरा शहर से नीमन हमर गाम छै। एक बेर जरूर घुमि लिह ई सुंदर नगरी में, मोनक मोइल धुआ जेतौ तेहन ई धाम छै। रे तोरा शहर से नीमन हमर गाम छै। भले बाट पर उड़ियाइत देखबे बॉल माटि मिता, भले बाट पर उड़ियाइत देखबे बॉल माटि मिता, मुदा अंगना में तुलसी के गाछी आ बाड़ी में लताम छै। रे तोरा शहर से नीमन हमर गाम छै। रे तोरा शहर से नीमन हमर गाम छै। अद्भुत ई ठाम छै। प्रणाम सब गोटा के, हम छी अमरेंद्र झा। ई अद्भुत कविता हमर उद्गार भाईजी जी लिखने अछि, उद्गार यादव सिरसिया। कविताके जते वर्णन करब बहुत कम रहत, बहुत सुन्दर लिखै छथि। एक बेर अपनो सब जाके देख सकै छी भाईजीके लेख सब। धन्यवाद सब गोटाके ई वीडियोके अंत तक देखबाक लेल।